जाइ छियै यौ फुलचुन जी? एलियै ने, सारू भाई जे छै बजेलखिन रहए। ओ सारू भाई अहाँके बजेलक रहए? हँ, कथी लए से बुझलियै? हँ। बीपीएससी के आंसर शीट निकालि देने छै, तऽ वएह BPSC हमहूँ के? परीक्षा देने छलहुँ। ओहो, हमरो बचबार परीक्षा देने छलै बीपीएससी के। तऽ आंसर शीट मिलाइलक? आंसर शीट तऽ मिलेलकै कि नहि मिलेलकै, लेकिन पास भऽ गेलै। पास भऽ गेलै? हँ, कहलकै बाबू पास हम भऽ गेलियै। भऽ गेलियै? हँ। ए तऽ कोनो बाते बाते नहि छै। हमर जे छै, हमरा जे मिलान केलखिन हमर सारू भाई, हँ हँ 75 गो आंसर मिल गेलै क्वेश्चन के मुताबिक। हम तऽ गदगद छी, बुझलियै? धौ, हमर बेटा कोनो कमजोर छै? यहाँ 5-6 फीट के छै। अहाँ कहै छियै 75 नंबर, हमर बेटा जब ओते नमहर छै तऽ आओर नमहर अंक लेने हेतै। ए, सब तब दिन बकरी चरबै छलै हमारा, बात बनबै छियै, कहै छै बीपीएससी पास भऽ जेतै। आँय? बकरी चरबै छलै, लेकिन परीक्षा दै दिन नहि चरबै लए गेलै रहए, उ परीक्षा दै लए गेलै। आ परीक्षे दै लए गेलै सीधे? हँ, गेलै रहए। परीक्षा दऽ कऽ अयलै आ कहलकै बाबू हम पास छियै। आँय यौ, तऽ हमे आर बुड़बक छियै यौ, जते इंस्टीट्यूट आर जे केलियै? आँय? बुढ़बक तऽ नहि है, हमर हमरो बौआ बुढ़बक नहि छै। कोनो बुढ़बक छै? ओ बीपीएससी के जे परीक्षा दै छै से कोनो बुढ़बक लोक दै छै? हँ? आइ टाका पर गेल है से? आँय? दू हमे आर भरि दिना बे एने से ओने केलहुँ, ओने से ओने केलहुँ, तऽ टाका कतऽ के देबै हम? कहीं पैरवी आर लगैने हबै नहि। तब ने। नहि। कहै छै जे मतलब सब दिन अहाँके बेटा हम देखै छलहुँ रोज बकरिए चरबै छलै। आँय? बकरी चरबै छलै, लेकिन जाहि दिन परीक्षा भेलै, ओहि दिन कहलियै बौआ रे, आइ तोरा बीपीएससी के परीक्षा छियौ, आइ तोरा बकरी नहि चरबै के छौ, तू जो आ परीक्षा दऽ दी। परीक्षा देलकै, ओने से एकदम हंसैत खुसैत एकदम कुदगैत एलै बाऊ। हम कहलियै की भेलौ रे? हँ, कहै छै तू आरामसँ रह। हम ओकरासँ पुछलियै ई की भेलौ रे? धु, तोरा कहलियै ने पहिले 2 किलो मिठाइ लऽ कऽ आबै लए। फेर पुछलियै बौआ रे की भेलौ? हौ, तू हमरासँ लबर लबर मुँह नहि लगबह। आ फेर जब पुछलियै एना कऽ तऽ कहै छै कि बाबू, हम जे पिताइ छलियै से किया पिताइ छलियै? सब दिन तऽ चढ़ेलियै बकरी, आइ बीपीएससी के परीक्षा दऽ के एलियै हन आ हमर सर कहलकै तोहर तू अपना पापा मम्मी के कहि दिहे तू पास भऽ गेलही। हाय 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 हाय, पास भऽ गेल। तें दुआरे तोरा हम कहलियै 2 किलो रसगुल्ला आनि कऽ तू भरि गाँव बाँटि दहो। बुझलियै? ए, हमर तऽ बचबा कोनो बताउ। एने ओने वाला छै?